फेरसँ एकटा बौआ बुच्चीके लेल कथा लऽ कऽ आयल छी। आइ हमर 8टा कृतिमे सँ 2टा कृति बाल कथा सङ्ग्रह अछि। तऽ बाल कथामे सँ एकटा आइ कोइली घुरि आउ जे हमर बेस चर्चित भेल छल ई पुस्तक जे धनुषा महोत्तरीक नेपालक धनुषा महोत्तरीक कएटा जिलामे कएटा विद्यालयमे एकर पढ़ाइ सेहो होइत अछि। तऽ कोइली घुरि आउ पुस्तकमे सँ आइ एकटा हम कथा छोट कथा अछि चिड़ैयक खोता से अपने सबके सुना रहल छी। धनुषाक जटही गाममे घनश्याम अपन कनिया आ बच्चा संग रहैत छथि। जनकपुरमे हुनकर दोकान छनि। गामसँ बहुत दूर जनकपुर नहि अछि। घनश्याम प्रत्येक दिन भोरमे जनकपुर जाइ छथि आ साँझमे अपन घर चलि अबै छथि। एक दिन ओ जनकपुर धामसँ आम कीन कऽ अनलाह। हुनकर बच्चा आम खेलक आ खेले खेलमे आँठी जमीनमे गाड़ि देलक। किछु दिनक बाद ओहि आँठीमे सँ एकटा पेपी निकलल। घनश्यामक कनिया ओ पेपीके देखभाल करऽ लगली। ओहिमे पानि रखैत जल्दी पेपी गाछ बनि गेल। ओ गाछमे खड़ी आ अन्य घरक मल सब रखैत। घरक मल सब बुझले हैत जे बहुत रास तरकारी सब अछि ओ तरकारी सबके जे छै से मलक रूपमे बहुतो लोक हमरा अहाँके गाम घरमे प्रयोग करैत अछि। समय बीतैत गेल ओ छोटकी गाछ बड़का गाछ बनि गेल ओ घनगर भऽ गेल। एक समय एहन भेल जे ओहि गाछपर आमक मज्जर लागल। देखते देखते ओ आमसँ भरि गेल। ओहि गाछपर एकटा चिड़ै खोता बनौने छल। किछु समयक बाद ओकरा बच्चा भेल तऽ चिड़ै सब चिड़ै अपन बच्चा सङ्ग रहऽ लागल। बच्चा एकटा एखन छोट छल, उड़ऽ नहि जनैत छल। चिड़ै ओकरा सभक लेल भोरे भोर भोजन लाबऽ जाइत छल। एक दिन जखन चिड़ै बच्चाक लेल भोजन लाबऽ गेल तऽ बच्चा घनश्यामक कनियाक आवाज सुनलक। ओ अपन घरवलासँ कहि रहल छली, एहि गाछपर बहुत आम फड़ल छैक, किछु आम तोड़बा दिअ, अचार बनायब। घनश्याम कहलनि, हँ हँ किया नहि, हम पड़ोसमे रहल मजिबलासँ कहि दैत छियैक, ओ काल्हि आम तोड़ि देत। ई कहलाक बाद घनश्याम जनकपुर धाम चलि गेलाह। जखन चिड़ै भोजन कऽ कऽ आयल तऽ बच्चा बाजल, माँ हमरा बहुत डर लगैत अछि। काल्हि घनश्यामक पड़ोसी आम तोड़बाक लेल गाछपर चढ़ल। एहिसँ हमर खोता टूटि जायत। एहिसँ हम पकड़ा सेहो सकैत छी। चिड़ै कहलक, बेटा डेराउ नहि, भोजन करू आ सुति रहू। आम नहि टूटत, नहि केओ गाछपर चढ़त। ठीके 3-4 दिन बीत गेल। घनश्यामक पड़ोसी आम तोड़ऽ नहि आयल। ओकर 2-3 दिनक बाद घनश्यामक कनिया फेर स्मरण दियौलनि। एहिपर घनश्याम बजला, ठीक छैक, हम अपन छोट भाइसँ कहि दैत छियैक, ओ जायत आ आम तोड़ि जायत। खोतामे बैसल बच्चा सब बात सुनलक। जखन चिड़ै भोजन कऽ कऽ आयल तऽ बच्चा सब बात बतौलक, मुदा चिड़ै बच्चा सब फेर कहलक, तोँ डेरो नहि, कोनो चिन्ताक बात नहि। किछु दिन अहिना बीत गेल। घनश्यामक भाइ सेहो आम तोड़ऽ नहि आयल। चिड़ैके बच्चा आओर बड़का भऽ गेल। ओकर पाँखि सेहो किछु मजगूत भऽ गेल। फेर एक दिन चिड़ै बच्चाके लेल भोजन लाबऽ गेल तऽ बच्चा सब घनश्यामक कनियाक आवाज सुनलक। हुनका स्मरण करौलाक बाद घनश्याम बजला, ठीक छैक, काल्हि हमर दोकान बन्द रहत, हम स्वयं भोरे भोर आम तोड़ि देब, तखन अहाँ अचार बना लेब। जखन चिड़ै घुरि कऽ आयल तऽ बच्चा सब घनश्याम आ हुनकर कनिया बीच भेल बातचीत ओकरा सुनौलक। एहिपर चिड़ै बच्चासँ कहलक, आब तऽ ठीके किछु सोचऽ पड़त। एखन धरि घनश्याम दोसर लोकक भरोसे छलथि, मुदा आब स्वयं अपने काज करबाक बात कऽ रहल छथि। तऽ भोरे ओ आम तोड़ता आ आब हमरा ई स्थान शीघ्रे छोड़ि देबाक चाही। नव स्थानपर अपन खोता बनेबाक चाही। बच्चा सेहो बड़का भऽ गेल छल, ओ उड़ऽ सेहो लागल छल। चिड़ै आ ओकर बच्चा एकटा नव स्थानक खोजीमे उड़ि गेल। तऽ आइ हमर सभक कोइली घुरि आउ पुस्तकक चिड़ैक खोता कथा छल। केहन लागल कृपया अपन राय सलाह सेहो हमरा सबके देब।